अहाँ सबसे एक बात पूछि रहल छी। अहाँ सब बहुते एहन आदमी के देखने होबै, बहुते बुढ़वा के, बुढ़िया के, चाहे नीके बेजा के, बहुते एहन आदमी के देखने होबै, लेकिन हमरा ससुर सन ना ककरो नहि देखने होबै। बुझलियै? किया जानै छियै? सब दिन हुनका मीठ मछली चाही, कहियो कोकरा तऽ घोंघा तऽ कथी तऽ कथी, लेकिन मछा कछा से लागै छै जेना हुनका दिल नहि भरै छै। तेनती देखियौ ने की कहि कऽ गेलैए हमरा कि कनिया मसाला पीस कऽ रखब, हम अबै छी मछली लेने। आहर तकै छियै, पहर तकै छियै, 9 बजि गेलै राति, आब कखनी लऽ कऽ अयतै? आइ हमरा मोन करै छलै कि दालि भात आ ऊपरसँ आलूके चोखा खैती, लेकिन ससुरके चक्करमे अभी तक खानो नहि बनेलियै। आ ओकर अहर तकै छी, पहर तकै छी, पता नहि कभी अबै छै कभी नहि। एहन कहीं बूढ़ वृद्धाके चालि भेलैए? कहै छै कि जनाना सबके, औरत सबके रहै छै पेटमे धिया पुता तऽ सब रङ्गके चीज आ मछा कछा खाइके मन करै छै। आ हमरा बुढ़बाके देखियौ तऽ केहन चालि हइ। आ की करियै, बूढ़ वृद्धा है, आ नहि बना देबै तऽ अहूँ सब कहबै कि जे केहन पुतोहु है जे नहि बना दै छै। ताहि दुआरे हार नहि, आब जब भी लबै छै जे कहै छै तऽ हमरा बनाबीके पड़ि जाइए, लेकिन अलै कहाँ अभी तक ला। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। हाँ। ई तऽ कहि कऽ गेलखिन, ई की आ गेलै? माछ लए गेल छलियै ने। हाँ। तऽ माछ नहि लेलियै, माछ वाली के उठा के लऽ के चलि एलियै। के माय, के माय, माछ वाली के उठा के किया लऽ एलखिन? अरे जतऽ माछ वाली रहतै ओतऽ माछ के चिंता नहि करबै हम। बाबूजी। सुनियौ कनिया, जतऽ गाय रहै ततऽ दूध के टेंशन नहि, जतऽ दूध रहै ततऽ दही के टेंशन नहि, तऽ जतऽ माछ वाली रहतै ओतऽ माछ वाली के तऽ टेंशने नहि रहतै। बाबूजी, हम तऽ अपने मछली बना लै छियै, मुर्गा बना लै छियै, खस्सी के मीट बना लै छियै, तऽ फेर माछ वाले के किया लऽ एलखिन? मांस वाली के, मछली वाली के उठा कऽ ले अबै छै। हम तऽ सब रंग के चीज अपने बना लै छी, तऽ कैला पर लऽ कऽ ने? इहो घर अपने भेलै ने? हाँ, हाँ, इहो घर अपने है। हमर गोसाई के घर है। अहाँ मछा कछा बेचै छी ने, ताहि दुआरे कनि एनहिये रहू ने। बिना नहेले धोले हम सब ई घर में के नहि जाइ छी छी। अहाँके? ई हमर पुतहु है ना। आँय? हाँ। तऽ अहाँके पुतहु भेलै तऽ हमरो पुतहुए ने लगतै? हाँ हाँ हाँ। हाँ। कनिया, बहुत देर से खड़ा भेल रही बाजार में। ये! घूम घूम के बेचलियन, तऽ पैर दुखाइ छै। मछली अहाँ हम दऽ घरे जा देख देख देख, ये ओहिमे नहि जाना कहले नहि, देवता के घर है। अबे बिना नहेले कनिया। धोले हम सब नहि जाइ छियै। मछली कनिया। कछा ओ नहि खाइ छै। कथी कहै छथिन? यहाँ के साउस लगत साउस। आइ के माय, के माय, देखियौ ये की कहै छै हमर ससुर। गेलै बाजार मछली लाबे आ मछली वाली के लए लगै छै सास लगतै। बाबूजी, कनिको समझै छथिन कथी बोलै छन से? सुनू ने। की? तऽ कहै छी हमर पुतोह रहतै तऽ हम कोन घरमे रहबै? रहबै कैसे ना रहबै? अपना मरैया में। के दैया, के अपना दैया। मरैया में। तब बुढ़बा गोसाई तऽ बुझाइ छै। गोसाई अहाँके घरमे तऽ अहाँ हमरा से बियाह केलियै तऽ गोसाई तऽ फेर हमहूँ ने छुइबै? हाँ, हमहूँ ने हाँ। जेबै घर? बाबूजी, बेटा बेटी कोई कुकर्म कऽ लै छै, कोनो भागि जाइ छै लड़का लड़की के लऽ कऽ, तऽ माय बाप के नाक कटै छै, तऽ कहै छै माय बाप के नाक कटा देलकै, आ तैयो कोई बात नहि रहै छै। लेकिन बूढ़ भऽ कऽ जेना कऽ लेलखिन हन आ बेटा पुतोह के नाक कटै छै, की कहथिन लोक? ए, ककरो नाक कटे ओहिसे हमरा कोनो गम नहीं सुनू ने। है। जात पर जात पर जात से हमरा कोनो गम नहीं है। जाति पर जाति से नहीं, बच्चा कोई उल्लंघन कऽ लै छै, कोनो ओइसन घटना कऽ लै छै तऽ चलै छै, आ माय बाप कऽ लेतै तऽ समाज में की कहतै? सुनू ने, अहाँ कनिया से तऽ की बात कहतै? करू आ हमे ताबे मरै ये एन्हे रहू ना, एन्हे रहू ना। हमरा नहीं की जाना कहते कि हमर कनिया? देवता पितर अहाँके दोसर तऽ पता है है। हमर सिया भेलखिन, ओ कहै छथिन मरैया में रहै लए, तऽ तब ये तऽ सएह भेल तऽ अहाँ इधर रहियौ ना। अभी जबै तऽ हमर सबके देवता कनि दोसरा है, बुझली ना? ये चुपू ना अखन। सुनू ने, हमरा से अहाँ बियाह केलियै तऽ देवता तऽ हमरो ने देवता भेलै। हाँ, ये चुपू ना अहाँ, हमरा पहिले बात करे दिया ना। बाबूजी, ई की कते करै नीक छथिन? लेकिन हमरा घर पन्नी हम कनिया देखियो, हम जात पात हम कुछ नहीं बुझे छियै। अरे हम दियाद जानै सब छी कि हमरा जाति पर पाति हंसते तऽ रहै, ओहिसे हमरा लेकिन नहि अपन टेंशन देवता है। देखियौ, देखियौ बाबूजी, देखियौ, देखियौ केना घर में घुसला करै छै। ये, हेलो। अहाँ लच लच किया करै छी? हाँ हाँ, हम ढोरबापुर से बोलै छी, ढोरबा सीमन वाला। की की कहलियै? बकरी अहाँके पाल नहि खेलक? आइ रे पा, आइयो पाल खाइत कलिया ओकरा पोखरिमे नहा कऽ जे मारने रहै छौकी से, देखियौ तऽ फेर केना पाल खेतै? छौकी से मारे पड़ै है, पोखरिमे दू पटका डुबा दितियै आ तऽ ऊपरमे आके ओकरा मारितियै, आ से तऽ मारलियै ने, फेर केना? फोन रखू, दिन रात फोने पर लागल रहै छै, सटल रहै छी। एनी सुन की करै अहाँके बाप, देखियौ केकरा उठा कऽ लाइल। ओ बतिया दुनू परसेंट से। हाँ, तऽ आब जे है दोबारा पाल नहि खायत, बुझलियै? आब 13 दिन के बाद जे है फेर दोबारा बातू लग लऽ जइयौ, तकर बाद पाल खेतै। ये ठीक है, ठीक है। ये सुनै छी पहिले हमर बात? आइ की बात है ये? देखियौ, देखियौ अहाँके बाप बुढ़ारी में की घी उधारी कैलक हन, देखियौ। ओ है, के है, के है, कथी है ये, कथी बेचै छियै आइ? सुनू ने। सुनू ना। हाँ, ई के छी? इएह हमर बेटा भेलै। अहाँ इएह अहाँके बेटा छी? हाँ। हाँ। हमरा कहै छी जे के छी अहाँ कहियो ने हम बियाह कऽ के आनलियै हन तोहर अखन माय नहि ने चिन्है है हाँ, तऽ अहाँ कहियो धीरे धीरे चिन्है लगतै सब कहियो ने कहियो अरे बा आइए ई दुनू कथी कन फुसकी कऽ रहल यहाँ है के बाप बियाह क के लएला मछली वाली के अरे बा बाबू बियाह कऽ के लेलकै हन तो पूछिए ना हाँ हमरा कथी कहै छी मैं गोर लगै छियै हाँ हाँ नीके रह बेटा ई एगो पुरनकी हमरा के चोला उठा लेलकै सगर सकल भगवान हाँ हमरा बाबू के जीता जिंदगी जे बचल जिंदगी है ताहिमे अहाँ एंट्री केलियै लाख लाख शुक्रिया अहाँके लाख लाख शुक्रिया बाबू बौआ जा हमरे ओछाइन पर लऽ जा हक हाँ। बुझलहक ठीक छै हम जाइ छी जा जा जाओ कनियो अहाँ के दिमाग यहाँ ई की कलियै से की कहलियै कहीं अहाँ कल अहाँ माय बाप के घर में भेज देलियै अहाँ कहाँ सुतबै हम कहाँ रहबै से पहले कहू बता छी आँय बेचारा के शौक है तऽ ओकरा पर किया अपना दुनू आदमी दखल अंदाजी करबै आँय तऽ शौखे छलै तऽ भैंसी वाला घर में जाके बथान में अपन सुतै दुनू हाँ। आ घर जे अपना रूम वाला दऽ देल अपना सब सुतै छियै ताहिमे अपना सब कहाँ जेबै चुप हो। बाबू है घर के गार्जियन भेलै घर के बिचला खम्हा भेलै बुझलियै आब शौखे भऽ गेलै तऽ ओकरा शौख में पानी फेरबै अहाँ आँय नहि जानी अहाँ कोन रंग के बेटा छी लोक इज्जत ला मरै छै कि हमरा इज्जत पर दाग लगा दे बाप के कोन हमर जबनी आयो देखियो देखियो जैसे बाल्टी के पानी आयो केनी आ जाओ केनी आ जाओ झलकत हमर जबनी आयो राजा जैसे बाल्टी के कथी हमरा कहै छी आयो केनी आ जाओ केनी आ जाओ की कहूँ हमरो कहियो ना कुछो अहाँके तऽ बड़ नीक लागल बाप रे बाप देखियौ कते उताहुल है जते हम अहाँ नहि छियै उताहुल तते हमर बाबू अम्मे उताहुल सब भेल अहाँके वजह से होइ छै यहाँ खाली छूट दऽ देलियै कि बाप फेर रहे दही करऽ दही यौ अहाँ तऽ लगै छियै एकदम हैंडसम ब्यूटीफुल जानै छियै बाबू बौआ पानी उनी के जरूरी पड़तै तऽ कहियो बाबू हाँ बौआ पानी उनी के जरूरत पड़तै तऽ कहियो हमरा जो जो जब जरूरी पड़तै तब कहि देबो अच्छा ठीक हंस नहीं बेसी अतः दांत नहीं फाड़ जो ओने पंखा चला लिह चला लेबै जो बाप रे जाके चला दियो ना पंखा कथी लए अहाँके मरम होइ है ये आँय हमर केना बाबू मरम होइ? मस्ती कऽ रहल हन तऽ अहाँके किया मरम होइ है हमर भाई बाप होते तऽ की कहते कि बुढ़ारिये में बुढ़वा देखी बियाह कर लेलकै नहीं जाने केहन खानदान है एगो बात कहू हाँ अहाँ के बाप से तऽ एगो सुपारी फुटबे नहीं करै छै आ उ हट्ठा कट्ठा मौगी के बियाह कऽ के ले एलै मछवाली के उ की करतै ओ बाप रे बाप ये बताय भऽ गेली हन आँय ओ मौगी कोनो सपारी है रे उ है एकटा औरत आ ओकरा सेनुर दऽ देलकै बात भऽ गेलै तऽ सपारी के बात करै छियै तुलना कऽ रहलियै हन नहीं तैयो कहले कि मौगी केहन है आ बाबू कते बूढ़ भऽ गेल है केहन भऽ गेल है ओहिना अपना दुनू के कोन मतलब है बाप कटे बाती हूँ नैन लरे बात देखलियै हूँ बाप कटे बाती हूँ नैन लरे बात क्यों दिल बाबा चल गया है और की कहूँ कहू ना आई रूम में दोनों आ गए हैं तो दिलवा दिल धक धक कर रहा है ए रूम में दोनों आ गए हैं तो दिलवा धक धक कर रहा है देखलियै देखियौ देखियौ हम कथी देखू बाप रे बा हमरा तऽ देखल नहीं जाइए ई सब हम कथी की जाऊ कहै छियै कथी ला हमरा हम तऽ देखै बाबू है कहितो शरम लगै है बुझलियै अरे अहाँ पुता छियै पुतोह हम नहि कहि सकै आब एना छियै होतै आब हमरे सबके देखो होतै आँख बंद करे के आ कान होतै बहिर करे के अब एकरा सबके खूब मस्ती करा दिया अब अपने सबके रहते कान बंद करे के आँख बंद करे के बुझलियै उहे दुनू जवान है हम सब बुढ़वा बुढ़िया भऽ गेलियै की करबै की करबै हमर बाबू वाला बात है जे देखलियै हन से पछाड़ धऽ दियौ बुझली नहि तऽ गाँव समाजके लोक सुनतै तऽ की कहतै की कहतै की हमरा? कहतै चालू कर जे रुकू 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 फोन आबि गेलै फोन आबि गेलै हँ के बजै छी हम ढोरहापुर से ढोरबा सीमन वाला की दिक्कत है फेकला से की की दिक्कत ओ बकरी ढिरी आई है अहाँके राइते से दे देखियौ देखियौ आ रखने छै लगे मे की बढ़िया है अच्छा ठीक है अखनी हम जब इमरजेंसी में फसल छी भिनसर मिलब हाँ हाँ ठीक है ठीक है ओकरा रात जे कहीं नहीं जाके यहाँ की कही देली हम कहलिए भिनसर में देब ठीक हाँ अब चलू ओकरा कहियौ जे कले मचे रह भिनसरमे एतौ सीमन वाला तब देतौ आ ठीक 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 आइए ठीक आय घर तऽ दफिया लेलकै ओ सब तऽ अपना सब कतऽ सुतबै की करबै चलू कतौ बोरा उठा कऽ अपनो सब घोलैत जाइ छी बुझली चलो नगर के रानी देखियो। हूँ मैं दिल के किसके देखलिए। दूँ मैं तो दिल किसके मैं दूँ मैं तो रूपनगर के रानी हूँ मैं दिल के किसकी दूँ हमको दो हमको दो हमको दो अय्या भैया के अय्या हे भगवान कनिको लाशरम होइ छै ओ बुढ़बा बुढ़िया नाच करै छै आ बाबू बाबू आ बेटा टुकुर टुकुर बौआ। तकै छै अहाँ सबके तऽ हम शुरूमे ने कहने रहियै कि हमरा सन ससुर नहि देखने होबै आ ठीक है देखियौ केहन भऽ गेलै निर्लज सब